आगामी प्रतिनिधि सभा प्रदेश सभा चुनाव में स्थानीय तह के चुनाव में देखल गेल त्रुटि आ कमजोरी के दोहराबऽ नहि देबऽ जकाँ काम करबाक बतौलक अछि। प्रतिनिधि सरकार प्रतिनिधि सभा प्रदेश सभा चुनाव के लेल अगहन 4 गते के मिति तोकने लगते बृहस्पति दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना क स्थानीय तह के चुनाव में देखल गेल कमी कमजोरी आ त्रुटि सबके दोहराबऽ नहि देबऽ जोकर अपना सब तैयारी क रहल निर्वाचन आयोग जनौलक अछि। पत्रकार सम्मेलन में प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया आगामी अगहन 4 गते होबयवला चुनाव के तैयारी के लेल आवश्यक समय कम रहल रहितो अर्जुन दृष्टि लगा कऽ काम करबाक बतौलनि अछि। ओ मतदान स्थल सबके सब केओ के पहुँच योग्य बनेबाक, मतदाता नामावली के अद्यावधि बनेबाक लगायत के आंतरिक काम सब आयोग करैत आयल समेत जानकारी देलनि। मतदान केन्द्र, मतदान स्थलहरूलाई अझै पहुँच योग्य बनाउनु पर्यो, थप गर्नु पर्यो, नागरिकहरूले चाहिँ टाढा टाढाबाट आएर मतदान गर्नुपर्ने अवस्थाको अन्त्य गर्नु पर्यो भन्ने जुन विषय थियो त्यसलाई सम्बोधन गर्ने गरी हामीले आवश्यक प्रक्रिया प्रारम्भ गरिसकेका थियौँ। त्यसै गरी मतदाता नावलीमा विभिन्न किसिमका त्रुटिहरू रहे, यतिसम्म कि मृत्यु भएका व्यक्तिहरूको पनि नाम रहेको कारणले यथार्थ यसलाई अझै यथार्थ बनाउनु पर्यो भन्ने इस्युहरू थिए। त्यसलाई पनि नीतिगत र व्यावहारिक ढङ्गले कसरी कार्यान्वयन गर्ने भनेर हामी भोलिदेखि नै त्यो प्रक्रिया प्रारम्भ गर्ने गरी पनि अगाडि बढेका थियौँ, छौँ। र निर्वाचन घोषणा भेला के बाद प्रतिनिधि सभा प्रदेश सभा सदस्य के पदावधि के लग विभिन्न किसिम के टीका टिप्पणी भ रहल बेर में आयोग अगहन 21 गते धरि पदावधि कायम रहबाक स्पष्ट क देलक अछि। प्रतिनिधि सभा र प्रदेश सभाको कार्यकालको व्याख्या वास्तवमा आयोगले गर्ने होइन। आयोगले आफ्नो सिफारिस पेश गर्दा संविधानमा भएको व्यवस्था र निर्वाचन सम्बन्धी कानुनमा भएको व्यवस्था अनुसार निर्वाचित मितिबाट यो चाहिँ पदावधि प्रारम्भ हुन्छ भन्ने व्यवस्था भएकोले त्यसैलाई टेकेर आउँदो मङ्सिरको 21 गते पदावधि समाप्त हुन्छ भन्ने कुरा हामीले लिखित रूपमै पेश गरेका थियौँ। रविदिन सँ राजनीतिक दल दर्ता प्रक्रिया प्रारम्भ कयल जेबाक आगामी सप्ताह सँ समानुपातिक दिस के निर्वाचन प्रक्रिया के काज अगाडि बढ़ेबाक तैयारी आयोग केलक अछि। तेना क आसिन के तेसर हप्ता में उम्मेदवारी दर्ता करबाक निर्वाचन कार्यतालिका बनाबऽ जोकर तैयारी भ रहल प्रमुख आयुक्त थपलिया जानकारी देलनि। आयोग स्थानीय तह के चुनाव सँ प्रदेश आ प्रतिनिधि सभा के चुनाव में बेसी में 9 लाख मतदाता संख्या थपायत अनुमान केलक अछि। तहिना क आम संचार माध्यम के मतदाता शिक्षा प्रचार प्रसार में प्रयोग करबाक सवाल में वैदेशिक सहायता नीति अंतर्गत रहि क दात्री निकाय के सहयोग समेत स्वीकार कयल जेबाक ओ स्पष्ट केलनि।